लगै छै गबै है जे तऽ ओते बजबै से छियै के सम्हारै छी तखन ने तोरा दुखाइ छौ जे तोरा गोदना गोदी छौ तऽ दुखाइ छौ गे मे। गे ज्यादा देखी तऽ कते पतरे पतरे सुइया छै गे एगो सुइया से भोकही ना तीन तीन गो सुइया जोड़ के दे ही राजा सायैलै एक नटिनियो रे जान रे जान चल रे भेलै गाँव गाँव नटिनिया रे जान रे जान रे हाँ रे बे। तू गई ने रे कथी हम गइयो में रे साथ दै छै ने रे रे कथी रे हम मर जेबो त फेर तू दै छै गबी ने रे देखा दै छौ ने गाँव गाँव रे ने अभी तू तऽ छेबे छी ने हाँ, तऽ- जहिया तू मरबी तहिया हम गबे लगबै रे तो साथ दही ने रे उतरा ही राजा एक नटिनिया रे रे जान एलै एक नटिनिया रे जान रे जान बैठी रे गेलै कदमा बिरछिया रे जान रे जान बैठी रे गेलै कदमा बिरछिया रे। बाप रे, देखलिए गाँव वाली काकी के गोदना गोदबैली, जतऽ ततऽ गोदबैने छलै, कते नीक लगै छलैया। हमरा मोन भेल अबै छी मनसा तऽ पूछि लै छियै, बाबा की कहबै, बराबर मौगी अबैत रहै छै, हमहूँ गोदबा दी नीक जकाँ। बाप रे, कते सुन्दर लगै छै। कनि मनि कहै छै दुखाइ छै, लेकिन सब दिन रहै छै। मायके नाम लिखबा लेबै, घरवलाके नाम लिखबा लेबै, कते अखन अङ्गने बहारै छी। लौ एकटा काज कऽ, कनि जलखै हमरा दऽ दिअ आ रबी उखाड़ै छी, 4-5टा जन राखि देने छियै, तऽ जाइ छी। कोन ठीक नहि रहबै खेत पर तऽ एम्हर ओम्हर 10 बोझ कैये दे, 5 बोझ एम्हर तऽ ओम्हर कैये दे। सुनू ने, भानस तऽ नहि केलियै एखन। हँ। कनि देर बाद करबै, लेट भऽ गेलै। भानस तानस किछु नहि केलियै? सुनू ने, टोल पर चलि गेल छलियै हे। टोल पर कथी गेल छलियै? गेल छलियै, 500 रुपैआ नहि लेने छी, ओकरे तगादा करऽ गेल छलियै। गाँववाली काकीके देखलियै यऽ, एकटा नटिनिया छलैया, बाप रे, एहि सबमे गोदना जे गोदबेलक, हमरा मोन होइ छलै कि हमहूँ गोदबा लियै। सबमे सबमे गोदबा लेब कि पैर हाथ सबमे गोदबेने छी। हमरा मोन होइ छलै कि हमहूँ गोदबा ली। पूरा छलैया? हँ, लेकिन बढ़िआँ लगै छलैया? बढ़िआँ कि, एते सुन्दर लगै छलै की कहू। हँ। हँ। बैस के देख लेलियै, मोन भेल हमहूँ गोदबा लै छी, लेकिन अहाँके डरे नहि गोदबेलियै। कहलियै कि पहिले हम अहाँसँ पूछि लै छी, हमरा गोदबा दिअ। नहि, कोनो दिक्कत नहि छै, एकटा हाथमे गोदबेबै। देखियौ, आब गोदही अतै तऽ जतऽ ततऽ गोदबा लेबै, जतऽ ततऽ गोदबबै छी लोक। एहि पर पूरा एहि नाक ताक पर ई पूरा जे छै ने, एहि सब पर आँखि ताँखि है, टोटल गोदबा लेब। आँख ताक पर थोड़ी गोदबायल जाइ छै, ओ करेजा पर गोदबायल जाइ छै, एहि पर गोदबायल जाइ छै। हँ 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 हँ, तब मुँह कथी लए छोड़बै? करेजा हाथ पैर सबठाम करबे करबै तऽ ई मुँह जे सुन्दर बुझाइए देखऽमे, हँ, मूर्ति जकाँ, ओहू पर गोदना गोदा लेब। हँ, हमर नाम नहि लिखबायब, नामो नहि लिखबै ओ तऽ अहाँके छै। पूछि लेली तऽ छिड़ियाए लगली। अहाँके अपना खानदान के जते मरलाहा आदमी हैत ने, सबके नाम लिखा लेब। हँ, बाप के लिखा लेब, माय के लिखा लेब, भाई के लिखा लेब। हँ, आ बड़ा कोनो अगर खसुआ। कोनो अगर कुमार से पहिने के यार तार हैत तकरो फेर कहि लिखा जाइ छी, लेब। फालतू नहि बाजू। है, गोदना गोदेबा, हमरा खानदान में ई सब परंपरा नहीं छै। हमरा शौख यऽ। आ, तोरा शौख छ? हाँ। दोसर के अंगना में जाइ छ, दोसर के अंगना में जे देखबाक से चाही तोरा, हैं? चाही नहि, हमरो मन होइया कि जे हमहूँ एतऽ एतऽ किदनी लिखबाबै छै ने, एतऽ गोदबाबै छै, एतऽ मरै छै तऽ माय से भेंट होइ छै, आ एतऽ जे गोदबा लै छै तऽ मरै तऽ छै सएह से भेंट होइ छै। हँ। तऽ बुझिते छियै तऽ गोदाबऽ दियौ। हँ, एहिठाम गोदा लै छै तऽ सएह सब होइ छै, एहिठाम होइ छै तऽ माय से होइ छै। हे, बेसी शौकके जे छै ने एते बढ़ावा नहि। भगवान तोरा अहाँ सुन्दर तेना बजै छी जेना अहाँके कहै छी कि हे, 5 स्टार हमरा अथी पार्लर सुनऽ मे ने, लऽ चलू। भगवान तोरा एते सुन्दर ओहिना बनेने छ। गोदना रहती तऽ आरो कते सुन्दर लगबै से नहि जानु। बाप रे बाप, सुनू ने, हमरा कहलियै ने, हमरा परिवारमे, हमरा खानदानमे आइ तक एकटा गोदनाके कतहु पर दागो देखबै ने से नहि, परम्परे नहि छै। तऽ अहाँके की कहऽ के अशुभ मतलब? मानल जाइ छै। हे, गोदना अशुभ मानल जाइ छै, मन सठिया गेलै तो। ये हमर जे परदादा छलखिन हँ, दादी छलखिन हँ, दादी जे गोदना हिना जिद कऽ कऽ गोदबा लेलकै, काल्हि हेबा कऽ मरि गेलै। हँ। देखियौ तऽ मरण जियन तऽ ऊपर वाला के हाथ में छै, ई सब शौक के चीज होइ छै। सुनू ने, अहाँ गोदबाबऽ देब कि नहि? नहि। कहि दिअ ने तऽ ओतै कहियो तऽ हम गोदबा लेब। आबि गेलौ अंगना में तऽ टाग हाथ तोड़ि कऽ राखि देबो हम। तऽ तोहर हाँ। बाधा की ठुसली हे बुढ़बा। खाई हे गे कनिको दिमाग तोरा नहि छौ ना। गे भोरे भोरे कथी ला दिन भरि दिन का खराब करै छै हमरा संगे गोदना नहीं गोदाब देबै गोदना गोदबैया गोदना गोदबैया से कहि दै छियै ओहिना सुन्दर रहै छै तखन गोदना गोदायत एहि जो हम घर दुआर लऽ कऽ परेशान छी जमीन जायदाद लऽ कऽ परेशान छी आ ई गोदना जाइए दोसरके अङ्गनामे तऽ गोदना गोदायत कहि देलियौ हँ ई जे नवका शौक छौ तकरा तू छोड़ि दही नहि तऽ हम लठियावा लगबौ तोरा हम गोदना गोदबैया छियै बोरा भेंट हेतै तऽ एकरा हम आइ जे ने से कऽ कऽ सुनऽ सुनऽ मने अपना मने बड्ड नीक लागै छनि ने की भेल से पहिले कहत ने बड्ड शौक छनि तऽ अपन गाड़ी खरीद लौथ आ तखन अपन जे मन फुर्तन से करथिन पेट्रोल भरे नहि छलखिन ओहिमे जे खत्म अरे केलखिन हमर ने, लड़का से लऽ गेल कहत पेट्रोल ने। नहि भरा देलखिन पेट्रोल भरल छै ओहिमे देखथिन कतऽ चलू तऽ पहिले आब हमरा तऽ नहि छलै मालूम जे हमरा तऽ पेट्रोल नहि छलै छलै पहिले से आ मालूम। नहि छलै से तऽ ओ लऽ गेलै हमर लड़का आ दऽ गेलै हन तऽ हमरा जे कहबै से हम करब आब लैए गेलै आ नहि जे भेल कहबै से कथी एगो चीज कहत जखन गाड़ी लगेलखिन तऽ ओहिमे तऽ भाड़ा दैतथिन ने से पहिले कहत अरे ने। हमरा ई बात के पता नहि छलै ने हमरा ई बात के पता नहि छलै उल्टे गाड़ियो दिए उल्टे हिनका पेट्रोलो दियन आ ओ हम बुझलियै तऽ आ तब पेट्रोल सब अथियो दियन ड्राइवरो दियन हिनका लऽ तऽ कऽ एते बजै की जरूरत है तऽ बाजबै नहि उल्टे चीज हल्ला के अथी करै। कऽ देथिन आ तब कहै छथिन जे देबो के लिए जरूरत पड़त तब हमरा कहै छथिन बाजै के की जरूरी छै ए, तऽ हम गाँव छोड़ि कऽ भागि गेलियै? गाँव छोड़ि कऽ भागि गेलियै एहन कोन गाँव छोड़ि कऽ भागि गेलियै तब? गाँव ले- छोड़ि कऽ भागि गेलखिन तऽ कथी गाँव हैं? छोड़ि कऽ हम तऽ भागि गाँवमे गेलियै छियै। आइ दिन से नहि भेटतन से नहि कहि दै भेटतै, नहि छियनि भेटतै, नहि हम तऽ भेटत हमरा दूरा पर मांगै लए ए, गाड़ी है तऽ गाड़ी वाला कहबै हमरा सब ने गाड़ी तऽ करबै काहे ने कीन लै छै हैं? तऽ किनबे करबै की की हां तऽ किया ने कीन लै छै तऽ ताना देथिन गाड़ी का लए। चीज ताना देथिन तऽ की गाड़ी हैं? लए ताना दे। उल्टे देबो करियै ने उल्टे चीज के बर्बाद कऽ देथिन आ उल्टे बर्बाद कऽ भाषण देथिन। करै छथि खाली बैठ खरीद लेबै एक महीना मे, खरीद लेबै। आ तऽ गाड़ी के नहि हमरा ताना खरीद देखाउ। लिअ ने किया ने खरीद लै छी एते बजै छी गाड़ी के। बेर मौका- लगा कऽ दऽ गेल एहिमे उठा कऽ बेर पूरा। मौका पर मांगे के केना बेर खेत देने मौका के पर दे है दै छै दै एहन मौका पर नहि दै छै जे उल्टे चीज के सूखो कऽ लै छै उल्टे लड़बो करै छै बैठ कऽ तें अहाँ लड़ऽ बुझलियै ने लगलियै। तऽ हम हैं? लड़ै छी रास्ता अहाँ पर लड़ै जहाँ छी। तहाँ टोक दै हैं? छियै। जहाँ हैं? तहाँ टोक हमरा लाज लगैया तऽ खरीद लिअ ने अपने आगे पानि निभब अरे दोसर आगे खरीदबै पानि नहि निभब। लेकिन हमरा हँ, तऽ फिर से खरीदू ने। कहती कतौ रास्ता पर नहि टोकती बाप रे कहती जे बाप एना लोक बात है। सुनि लेलकै जे लाज लागै छै तऽ लाज लागै छै तऽ कैला लेली हमर चीज नहि लेती ना अपने आगे पानि निभू अपने सब चीज खरीद लिअ घर में तहन नहि ने जाब हम कहै लए खरीदबे करबै। एतना खरीद बजै लिअ ने। चन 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 बजै छी। चन हैं? बाजब ने चन चन रास्ता पेड़ा टोकि देलहुँ रास्ता बस। पेड़ा रास्ता पेड़ा करै है लाज खरीद- तऽ अहाँके नहि होइया निर्लज पतित कहाँ के तन बेशर्म उल्टे है, चीज हम लगा अहाँके खरीद के एक महीना में खरीद के देखा देब। के? तऽ देखा दिअ ने खरीद के मर्दा गाड़ी के धमकी दै है। गाड़ी ओ तऽ के घमंड नहि करू धमकी गाड़ी दै है पर। करे, जाउ। घमंड घमंड करब नहि घमंड करे या उल्टे चीजो देले ना के गोदना गोदा लेके आबि गेलो ललमुनिया गोदना वाली के गोदा ले गोदा ले गे गे गोरकी गे करकबी गे साबिर की गे गोदना गोदा ले ना गे देखी गे हंसे रे। गोद तन के देखी त गे सदुलरी गे गोदना गोदा लेने गे गे से के नाम लिखा ले यार के नाम लिखा ले भतार के नाम लिखा ले गे देखी हंस ना जग गे घर में ढुक गेल बुझा कनिया मनिया नहीं केबारे बंद से कर से डर लगै है ए। गे गोदना गोदा ले गे गे गोदना गोदा ले गे देखी खिड़की दरे हुलुक बुलुक मारै है गे गोदना गोदा ले गे सुंदर की गे गोदना गोदा लेने गे गे फूल परवा ले दिल परवा ले नाम गे लिखवा हंसै ले छै गे देखी रे गे गोदना गोदेबी गे गे सुंदरी सब गे फरकी बनाठी खोल ले गे गे गोदना गोदा लेने गे सुंदर की गे बुझा सिया लऽ के सुतल है कल छोड़ दही गे कोक चल दोसर अंगना देखै छियै देखे ना लगै छै गोदना गोदा ले गे गे गोरकी गे गोदना गोदा ले साइदुलरी गे साइदुलरी गे भाई दुलरी गे गे गोदना गोदा ले रे गे गे रंग बिरंग के गोदना गोदे के से के नाम लिख देबो गे कमल के फूल पार देबो गुलाब के चमेली के सबके फूल पार देबो गे गे खोल लगे गे गोरकी गे खोल ले गे ए कोई ने सुख बुगाई हो गे मैं हैं? आई बुझा बहनी हो तो कि नहीं हो तो क्या कर मुंह देख के उठली नहीं उठली से नहीं जाए रे हेबे करते भरोसा रखने कोई ने कोई तो गोदेबे करते ने रे आ सबटा जते घूमे छै सब इनाम बख्शिए छै से ओते चुका लेबे हाँ बढ़िया से लिहा बुझली हाँ कहलकै एकटा नयका परम्परा की भेला घंटी काका की हाल छौ बुआ बढ़िया बड़ नीक अपन कह अपनो ठीक ठाक कतऽ जाइ छै बस एनी बात दिस जाइ छियै कोनो काम है अरे बुआ एकटा बात कह अपना गाममे ई गोदना वाली सब जे होइ छै जे गोदना गोदै छै हाँ हाँ नटिन टाइप के आबे हाँ, गोदे हाँ, हाँ ई तऽ पहिने नहि अबै छलैया एहि ओ। बीचमे अपना गाममे जे छै से सुनै छियै ओ गोदना वाली कतऽ कहाँसँ चलि एलैया हम्म हम्म डेरा रखने है बगले में नहीं मालूम है तोरा कतऽ रौ ई उ गाछी में भुतैया गाछी में अरे ठीक छै, गोदना लोग गोदबै छै। हँ। ताहिसँ हमरा परहेज नहि अइ, ठीक छै, ओ गोदै छै। लेकिन एहिमे बहुत गोदना वाली सब जे एकटा धंधा बना लेने छै, दिनके गोदना गोदतौ। हँ, आ राति कऽ जे छै ओ चोरी डकैती सेहो करै छै। आ ई गोदना जे छै, आब देखियौ हमर कनियाँ जे छै, गेलहुँ 4-5 टा जन रखने छी, गेलहुँ कहलियै खाना ताना दऽ दिअ, किछु खा लै छी आ जाइ छी जन लग। कहलियै कि बड़ा प्रेमसँ आ कि हमरा मन करैए गोदना, फलाँ अङ्गनामे गेल छलियै फलाँ काकी। आब कही ई एकटा नया पर रे ओहिना भगवान जे सुनो सुनो सुन्दर तऽ काकी कनि कहबे करे गोदना गोदा देला तऽ की भऽ गेलै? तऽ गोदबा दह ने। तऽ अहूँ एके खोलो काकिए थोड़ी कह, कते आदमी गोदेलकै हन? अपनो कनिया के गोदबेलियै हन। आबे देख तोरा खराब लगे। तो अपनो कनिया के? हाँ। कतऽ कतऽ गोदबेलकौ? हाथ पर गोदेलकै हन आ एगो हियाँ टीका लगबेलकै हन। तोता किया है? अहू सब पर कहिती ने पूरा गुजर पगला गेला हन बुढ़वा। है रे। जहाँ तहाँ भगवान के देल जे हैं भगवानक देल जे रूप होइ छै ने, ताहिसँ सुन्दर नहि होइ छै, चाहे गोर होइ या कारी होइ। हाँ। गोदना कहलकै पूरा हे। तऽ चश्मा के लगबै हे छौ तू? समाज के जे छै से ई अथी व्यवस्था के खराब करबिही हैं? व्यवस्था कोन परंपरा खराब? है, ई परंपरा कोनो नीक भेलै? ए, तोरा लिए ई परंपरा नहि है, सब सुन्दर गोदाबे चीज पर है। कारी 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 हे तऽ चूल्हा में नहि छै अथी। हैं। आब तऽ ओहो से फैशन आबे वाला टैटू टैटू सब गोदे। जवान छला, हिनका कहलियनि कि जा। बाप रे बा, जुलुम कर। ए सुन सुन, हमरा मिल गेल, भेने मिल गेल। की भने मिल गेल? अच्छा, की कह रूल रहा जे खराब करै छ तू सब, गोदना तऽ गोदना घरवाली के शौक से गोदेल हखन। हैं। तऽ ई ठीक बात भेल? काल्हि हमरो घरवाली गोदरेब, हमहूँ गोदबायब। तऽ गोदबाब, ओहिसे हमरा कोन मतलब? हमर घरवाली के मन छलै, गोदबेलियै। बीच में घंटियो काका मिलले छल, ओहो एनाहिते हमरा कहलक कि गोदबेला तऽ सौंसे गोदबा ली। तऽ अब बताब हमरा। ठीक है ने, कहलका सौंसे गोदबा दह, नाक भौं पिपनी सौंसे गोदबा दह, चिकन मतलब- लगतौ देखै में। ओहि जमाना के आदमी छै ओहि तैयो जमाना के हम एहि आदमी। जमाना के आदमी छै तैयो गोदबाबै छियै, बुझलक कि नहि? गोदबाबै छियै, गोदबा इहो रूल खराब कर है, हमर घर तंग एहिमे केना रूल खराब करे के बाद अपनो घरवाली के गोदबाबे के मन तऽ गोदबाबे ए ने। कालू के घरवाली गोदबेलकै हे, फन्नी गोदबेलकै हे, चिन्नू गोदबेलकै, बड़ सुंदर लगे है। अरे कहीं के नियम ला अथी रहे कन से तऽ अहाँके जे से कहै ला नादन की होय। चाहै छहो तू? कहै ला किया तू गोदबेलहा के किया रूल खराब केलक गाँवमे? हमर कनिया है, दुनिया गोदबेते चाहे कुछो, ओ तऽ हाथे पर आ मुँहे पर गोदबेलकै। हमरा तऽ जहाँ मन हेतै तहाँ गोदबा देतियै, बुझलक कि नहि? शर्म कर न कनी। कथी के शरम हो? शर्म कर न गाँव ओकर शौखे छलै तऽ हम गोदबेलियै। गोदबेलियै, गोदबेलियै। जे गाँवमे रहै छै, जेकर रीति रिवाज है, एहि गाँवमे नहि गोदबाबैके चाही आ तू गोदबेलक हन, बहुत गलत केलहन तू बात। एहि गाँवमे हमही गोदबाबै वाला छै, बहुते आदमी गोदबेलकै हन। नहि कोइ अभी तोरे नाम सुनलियै पहिले, कहाँ कोइ गोदबेलकै? हमर नाम आ तोरे सुनलक। देखे देखाउ से दोसर तेसर कहते, ई सब बात ठीक नहि होलै। करते तऽ करते। करते तऽ करते, गाँव के रूल खराब करते। की हो तऽ की मन हो हो? तऽ तू गोदबा ला ने तऽ। काज खेले रहै छी मुसीबत। गे गोरकी, गे गोदना गोदाइ ले गे, गे गोदना गोदाइ। ये ये ये, सुनू ना, सुनू ना, आब नहीं माहे। ए माहे। हाँ। चल के चल। के गोरकी? ले ना गे गोरकी, हे गे गोदना गोदाइ ले ना गे गोरकी, आगे गोदना गोदाइ ले ना गे गोरकी, आगे से के जनम वाली खाइले ना गोरकी, आगे से के जनम वाली खाइले गोरकी, आगे गोदना गोदाइ ले ना गे गोरकी, आगे गोदना गोदाइ ले ना गे गोरकी, आगे गोदना गोदाइ ले ना गे गोरकी। गे सवारकी, गे गोदना। बैठ ना गे। हाँ। बैठ में। गे गे, अकेले दियादनी छी? हाँ, असगर छियै। आर कोइ छौ? ना, सौतीन एकटा रही, मरि गेलै। ए सौत ए गे, तोहर से दूगो बियाह केलको रे गे? हाँ, पहिल की मरि गेलै ना तऽ हाँ। हमरा से कहलकै। देखी गे। त कहलियो की जे गोदना एने आने गे। तोरो कहै छौ मैं दोसर रे। बियाह कऽ ले, हमरा दोसर बाबू ला दे, तऽ तूहू नहि ला दै छै। रे की बोलै छै रे? रे तू ऐसा दिया, हम ऐसा रहै हँ छी। तऽ जो ने तऽ। अरे। आ ये ई के है? रे बेटा छी हमर गे। बेटा? हाँ, कहलियो की जे गोदना गोदबो, कथी कथी सब पड़ेबही? की सब नीक होइ छै आ गे कतऽ कतऽ चंपा पढ़ाबैके के चाही? चंपा के फूल पड़ा गोदना, चमेली के फूल पड़ा, पड़ा ले, गुलाब के पड़ा, गुलाब के, कमल के अड़हुल पड़ा, के, कलैन के। कथी सब पड़ेबे? सब परवा ले, भगवान के फोटो परवा ले। चाहे से के नाम लिखा ले, भतार के नाम लिखा ले, यार के नाम हाँ। लिखा ले, लभर के नाम लिखा ले। ना ना, यार के नाम नहि आँय। लिखबै, हमर बुढ़बा सुन लै छै ने तऽ लाठी भाँजऽ लगै छै। गे तऽ कथी सब लिखेबी बोल। हमरा फूल पारि आ दिया पैसो के बता दी ना आ, क्या एहि पर ना रुपया हमरा सएह के ये नाम। में के कहते कथी हाथ पर के बता दी क्या रुपया लेते छाती पर के क्या रुपया ढोरी पर के रुक ने क्या रे, रुपया कथी सब पहिले पीठी पर के जे क्या पाइ रुपया मांगब से देब हाँ, कथी ना। कथी कहली गे? कथी कहली जल्दी जल्दी बोल आँय? कथी सब कहलिए कि एहि पर हमरा सएह के नाम लिख दितियै हाँ। हाँ करेजा पर आ एहि एहि पर चमेली के फूल जे कहली से हाँ। एहि पर गुलाब अच्छा के बाहर दही में बढ़िया से। कहलियो की एकर जे छै सै के नाम लिखेबियो हो छाती पर हाँ। तऽ ओहि के जे छै से ज्यादा नहि लगतौ 551। 500? हाँ, आ एकरा जे छै से 125 रुपया लगतौ। आर कथी पर एबी बाही में? गुलाब के फूल। गुलाब के तऽ 250 रुपया एकर लगतौ। तऽ समझी जे सब मिला कऽ जे छै से 800-900 रुपया लगतौ तोरा, 1000 रुपया के अंदरे में भऽ जेतौ। ठीक छै, हम देब। नीक जकाँ सुनू ने। कथी पर पहिले गोदबी में? आँय, पहिले जे छै से सै के नाम लिख दै छी। ओ लिख दही लिख दही लिख दही। सै के की नाम हो? सुनै छियै आ गोरकी सै के की नाम हो? आ, घंटी। घंटी? हाँ। कौन डोलबे वाला घंटी? नहीं है त? नामे ओकर बाप पुरखा रखले छी देखी घंटी। गे गे नाम रखल के घंटी सै के लाल? घंटी। तब त तू दिन रात डोलबे तो भी टन देखियौ। टन। हे अहाँके बेटा लेकिन बड़ रंग रसिया की गे, धिया पुता छै ने। बेटा ते रंग रसिया या तऽ अहाँके बुढ़बा के ते रंग रसिया रहल हाँ। की? हाँ, तें दुआरे रंग रसिया चक्कर में चल छोड़ के पहिले भाग कतऽ गेल लिख हमर माय दियौ? के। कथी छोड़ के लिखियौ? भाग गेल? उड़ेर गेल हमर माय के छोड़ के दोसर मौगी। रे ई सब बजल जाइ छै घर के घटी रे, मारबो की ने? अच्छा ठीक है, नहीं बजबो। बच्चा छी, गोदना गोदौनी सुंदरी के काठी देबै नमुआ रे जान रे जान गोदी के दै छियौ रंग बिरंग फुलबा रे जान रे जान गोदी के दै छियौ रंग बिरंग फुलबा रे जान गला के नकलस गे सुंदरी के तोर हमरा की भेलौ गे? हमरा दुखाइया गोदैया त ई ढोल पिटैया। है गे के छै गबै गे त ओते एगो बजबै से छियै। के सम्हारे छी तखन ने तोरा दुखाइ छौ, जे तोरा गोदना गोदै छौ त दुखाइ छौ। गे मैं। गे ज्यादा देखी त कते पतरे पतरे सुइया छै। आ ये गे एगो सुइया से भोकही ना, तीन तीन गो सुइया जोड़ के गे देबी त 7 गो सुइया छै रे, एगो गोदना साथे 7 गो सुइया छै। देखी त चिचियाइ कते हेतै। नीक जे छै से तोरा हम चमेली तऽ के फूल बुझलियै पारि लेकिन देलियौ। एते टीस किया मारै छै? बस भऽ गेलै, आब एहिठमा जे छै से पारल गे जे शुरू गुलाब के शुरू में जब घोपाई है ना तो थोड़ा सा दुखाई है, फिर बाद में हाँ। बड़ निक लगतो। धीरे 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 धीरे। गला के हंसुलिया सुंदरी के तोरो लेबई नमुआ रे जान रे जान गोदी के दै छियौ फूलब केरा फूलबा रे जान। या छोड़ के या छोड़ के, अरे बाप रे मर गेली रे बा। गे गे सुंदरी सै कते गो छौ? आँय? सै कते गो छौ? तऽ सै जते बड़का होइ छै ओतबे टा के छै। मोटगर छौ कि पतरगा? आ ये तऽ दर्द होइ छै सब। गे तऽ सै के सम्हारै छै, गोदना जे गोदै छौ। चल चल एतऽ सुत। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। एतऽ सुत भऽ गेलौ, चल जल्दी जल्दी कर। हाथ पर गोद देलही? एहि पर, हाँ एहि पर जा, एतऽ आ दही कथी मुड़ी। पर, सीना पर गोद हाँ, देलही? सुत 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 नै गे। सुतियै? गे सुत नै गे। देखियौ सुतियै किया? गे एतऽ दे छाती पर केना गोदबौ गे? सुन मनसा कहै चल कि नहि गोदबैये रे बाप रे। गे सुंदरी गे गोरकी गे सवारकी गे सै के नाम लिखेबे एहिना दुखाइ छै गे। भऽ गेलै कि आरो गोदतै? भऽ गेलौ, आ पहिले पैसा ला तो झाड़ि देबो। हाँ हे पहिले झाड़ दिया ना लहरा। ए, नहीं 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 पहिले पहिले पाइ पैसा दही ला। तकर बाद ना। बाप रे बा ई कोन फेर 900 रुपया ला। रुकू रुकू आबै छी। केना करै छलै माय गे? आँय? रे देख एगो के गोदलिए तऽ 900 रुपया, अहिना जे 2-4 गो अंगना पकड़ा गेलो तब तऽ दुनू माय बेटा माले माल भऽ सुन ना जेबै। माय गे। हाँ रे बोल हमरा ने। तारी पिए के मन करे, हमरा 30 रुपया दिए, हम तारी पियब ओहिमे से। रे बच्चा किसो तारी रे बा ले गे मौगिया जल्दी से झाड़ दियौ हमरा। ठीक छै झाड़ै छियौ, ला एने ला एने ला पहिले। 8 रुपया। जो फूकि देलही करी- ने? हाँ, फूकि थुक थुका देलियै। दही ना। उठ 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 हाँ। ऊपर नीचा पूरा उठवा दही। भेलै? हाँ हाँ भेलो। आब की करिहे तू आइ भात नहीं खइहे। हाँ, काल्हि आतर खइहे। बातर नहीं खई है, केला नहीं खई है। कहलियै कि ई चक चक उगतै ने हमरा से के। चक चक एकदम बक बक। जखनी जे बाजार हटिया पेठिया चलबी ने तऽ कतौ से कहि पढ़ि लेतौ जे घंटी। हाँ, उठा चल। ठीक छै, चलै छी। चलै छियै फेर दोसरो अंगना जाय के, दोसरो टोला मोहल्ला हमरा सबके गे घूमे के। गोदना गोदा गे, चल चल। बाप रे बाप, दर्द तऽ भेलैए लेकिन सब तर गोधा लेलियै। आ मनसा देखतै, जाने देखतै एहि पर नाम अपन लिखल तऽ खुशी से झूम उठतै। देखै छियै जाकऽ की भेलै नहि भेलै। सुनू यौ। की कहै छी? भोरे भोरे टोकि देली, बोलू। भोरे भोरे टोकि देली। देखै छियै हमर पुतोहु गोदना गोदबै लए हरान छै, बुझलियै? हँ, तऽ एहिमे तऽ खुशी के बात है, गोदवा दियौ ने, की भेल? खुशी के बात छै यौ, गोदना गोदेतै सौंसे। से पहिले कहू तऽ कनिया मनिया भऽ कऽ अखने गोदना, बुढ़िया भऽ गेलै गोदना गोदेतै कि टाइम हेतै तहन गोदेतै? ए, तऽ आँय? अपना घरवाली के गोदबेलियै से हमरा टेंशने नहि, हम तऽ बड़ा खुशी से गोदबेलियै। बड़ा खुशी से ओ घा भऽ जेतै, ओ माथे बैठ जेतै तऽ बड़ नीक लगतै ने। अहाँ सब चीज मने गलते के साथ दै छियै, सही के नहि साथ दै छियै। ई गलत एहिमे आँय? कोन बात है? गलत सही कनिया गोदना मनिया गोदना जे गलत बात है? कनिया मनिया जे कहतै से हेतै। आँय? हँ। कि ओकरा लोक शासन कऽ के रखतै सब चीज में, से कहू पहिले। तऽ गोदनो से शासन आँय? करतै ओकरा तऽ। गोदनो से गोदना शासन एक तरह से करतै। श्रृंगार भेलै, जेना लाली लगबै है, कान में का लगबै है। ओ तऽ कानो में गोदा लेतै, नाको में गोदा लेतै, ठोरो में नहीं गोदा नहीं, जेना लेतै, टीका सौंसे गोदा परबावे है, लेतै। यहाँ परबावे है, नाम लिखवावे है, हार बनवावे है, तऽ ई सब भेलै एगो श्रृंगार भेलै। तऽ हार कथी ला बनल छै? गोदने से हार सौंसे बना लेतै। तऽ बनबे वाली आ तऽ टीका बनेबे बना करे। लेतै, नथिया बना लेतै। अहाँ कहलासँ नहि हम बनबऽ देबै। आ कनिया के कैले गोदा देलियै? हमसे पहिले कहू जे सौंसे प्रचार करै छी। हमर कनिया से कहू प्रचार पहिले। केलक हन? हमर कनिया प्रचार केलक हन। अहाँ अपने कहै छियै हमरो कनिया गोदा लेलकै, हमर बड़ कनिया नीक तऽ काज गोदबेबे केलकै। केलक हन। आँय? गोदबेबे केलक हन। अहाँके कनिया के केना पता चलल? केना पता चललै? किया नहि गेलियै? हमरा पता अछि, हम ओतबे बैठल रहै छी, हम तऽ काम काज करैत रहै छी आ ओ घरमे ककर पता लैत रहै छै। हम किया नहि गेलियै? कहने हेतै अहाँके घरवाली जाकऽ जे हम हमर गोदा घरवाली लेलियै, हम किया गोदा कहत ये? लिअ। तऽ कहलक नहि तऽ अपने मने बुझि आरो गेलै गोदबे ओ। नहि होतै, कोइ दोसर कोइ कहने होत। आ दोसर कोइ कहने होत। ज्यादा हमरा पर गिरे अपन छै। कनिया के सम्हारि के राखल करू, बुझलियै? जे करबै छी से घरे भरि करू, बाहर नहि बात हमर छेड़ू, कनिया सम्हारले, बुझलियै? अपना पुतोह के सम्हारि के अपना राखू। पुतोह। अरे बा, ए कतऽ छियै? हाँ। की भेलै? आइयो चूल्हा तूल्हा पजारबै कि नहि? की भेल? मन के ठीक नहीं लगैया। मन ठीक नहि? चूड़ा फुला के दियौ। हम चूड़ा खेबै? चूड़ा खा के जेबै? कहलियै कि गोदना हम गोदबा लेलियै, देखियौ ने अहाँके नाम लिखबेलियै, नीक लगै छै? आइए अहाँके कनिकबो दिमाग तिमाग नहि अछि? हैं, अते ओहि दिन हम खिसिएलहुँ, कनिकबो मत। हे भगवान, ये हमरा सबके खानदानमे ई नहि होइ छै। एक आदमी हमरा खानदानमे गोदेने छलै हँ तऽ मरि गेलै परिवारमे, ताहि दिनसँ जे छै से ई बन्द भऽ गेल छै। नीक लगै छै कि नहि से कहियौ ने। आँय? मगर हमरा बातके कोनो वैल्यू नहि, कोनो वैल्यू छै कि नहि छै? ई गोदवा लेली तब की भऽ गेलै? गोदवा लेलियै, गोदवा लेलियै। आँय? ये तऽ हौआ। आब तोहर सएह मरि गेलौ, बुझली ने? यदि हमरा परिवारमे हमरा या ककरो किछु भेलै ने तऽ काटि कऽ राखि देबौ तोरा, हम काटि कऽ राखि देबौ। मर ना, मर ना। ये तखन तऽ नहि हौआ चलै एखन हौआ। हँ, एखन पूरा देह हौए तो हौआ ते हवे ते मरि जेबा तू, बुझली ने? कतऽ हे, कतऽ भेल जाइ छै। कखन कखन गोदबेलही? कखन गोदबेलही? भऽ गेलै एक घंटा भऽ गेलै। एक घंटा भऽ गेलै? केम्हर गेलै गोदबाबा वाली? गेलै केम्हर? बाप रे बाप, उमरे गेलै ये। हाँ, सीधा एक घंटा भऽ गेलै। हे भगवान। के गे बाप रे बाप, ये हम अब आई के, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप के भाई एम्हर के आ, भाई एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। रे बाप रे बाप। गोदना गोदबै कहू तऽ, गे कते सुन्दर छलै पूरा छाती ताती पर हमर नाम लिख गई गे। हम तऽ तोरा लग छेबे शौक करियौ। लागल छल, आँय? शौक लागल छल। जाओ, हम तोरा लग छेबे करियौ तऽ ई गोदवा का नाम लिख लिखवा लेबही तभिए जानतौ। आ जे घंटी तोहर सएह छौ। आँय? देखियौ चक्कर मर किया भेल जाय। मर लगे जे अपने तऽ मरबे करबै आ खानदान में ककरो आइ मारबे टा करबही, कोई मरबे करतै। केम्हर गेलै गे? गेलै केम्हर? उमरे गेलै। केम्हर गेलै? उमरे। एम्हर कते पाइ लेलको? 900। बाप रे बाप। ए गे पाइ तोरा कमा कही लए दै छियौ हम। शौक लागल चलल, लेकिन नहि जनलियै कि चकता चकता किया बजै छी। सब तऽ गोदबल के नहि भेलै। हम नहि इलाज करेबू। हाँ, जे गलत काज हमरा एहिठाम करतै तकरा इलाज नहि। अहिना खकरैत खकरैत छै ने, पूरा शरीर नोचि ले। बाप रे, तोरा तऽ हम एखन एगो बाद हम इलाज करबौ, पहिने हम ओकरा तकै छी। जल्दी आउ ने ये। जल्दी आउ, जल्दी आउ, जल्दी बाप रे आउ, बाप रे बाप। जल्दी आउ। मर न, जो न, जो न घरमे मर न, मर न। भाग, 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 भाग। गेल केम्हर गोतना बाली, आ एकरा छोड़बै रहै पकड़ा।